ला ला। कतऽ चल देलियै पेन ओढ़ि कऽ? की बात? कतौ जहाँ जाइ छियै से एको बेर बजने जरूरी किया नहि समझै छी? तू हमर के छी जे तोरा हम बजियौ? के छी? अहाँके घरवाली छी। कथी के घरवाली? कथी के घरवाली? हम तोरा घरवाली कहियो नहीं मानलियो ना, कहियो मानबो, बुझली ने? एना नहि होइ। तू हमरा पीछे से टोकारा नहीं देल कर। कहीं भी हम जतरा पर निकले छी त काली बिल्ली के त रास्ता नहीं काटल कर। केना जे नहि कहि देलियो काटब? हूँ। किया नहि काटब आ किया नहि अहाँके कहू? आ बियाह कऽ के आयल छी, कोनो भागि पड़ा के नहि आयल छी तऽ अहाँके बियाह घरमे। कऽ के आयल छी तऽ तू हमरा पसंद नहीं छी। तऽ नहि काली कलो ठीक कर किया? नहि छल अहाँके पसंद तऽ तखनी अहाँ नहि सिन्दूर दितियै रहे। आ बियाह कऽ के लऽ आनलियै, आइ हमरा जिंदगी के खराब कर रहल छी। ओ तऽ मति भरस छलै, ओ गांव समाज के लऽ कऽ, कर कुटुम के लऽ कऽ, तब मांग में सेनु तोरा भरि देलियौ। हँ तऽ करे आँय? कुटुम के लऽ कऽ। हमरा करकिया लड़की नहीं पसंद छलै, हमरा गोर भूरा के लड़की पसंद छलै। अच्छा। आँय? जाइ आ छियै गर्दन जे में हमरा बाहर- ढोल बांधि देलकै। जाइ छियै जे बाहर भेटाइ लए ताहि दुआरे। हाँ, किया नहीं? ताहि दुआरे जाइ छियै किया बाहर नहीं जेबै? भेटाइ लए। किया नहीं जेबै? नहि जे मन होतै हमरा सुधरबै- से करबै। नहि सुधरबै तऽ कहि देलहुँ ने, हमर कदम आब आगे निकलि जायत। फेर हमरा से मुँह नहि लगा, कहि देलियौ। हाँ, हम तऽ कथी करबै? घर के नौकरानी छै, नौकरानी बनि के रह। अच्छा। बुझली ने? भऽ गेलै बहुत- मालकिनी बन के कोशिश नहि कर। बहुत नौकरानी हम बनि लेलियै घरमे, बहुत नौकरानी बनि लेलियै। अहाँके घर वाली छै, अर्धांगिनी छै, आधा अंग के मालिक हमहूँ छी। हाँ। हाँ। नाम के ले छी, काम के लिए ने। तऽ कामो के लेल देखा देब। कहियो नहि भऽ सकै हो। तू जे नहि चाहबी जे भऽ हम सकै छै। पति के दर्जा हम दऽ देबो, जीवन में तोरा दऽ दऽ नहि सकै छियौ। केना नहि ओ तऽ हम देबै जकरे से हम पति बनि सकै छै, जे हमरा पसंद है, तकरे पति हम बनि अच्छा। सकै छी। कनि कऽ के देखा दिअ ने। कऽ के किया नहि कऽ के देखबै? देखा बहुत दिअ ने जल्द बस। करबै। हँ तऽ कनि कऽ के देखा दिअ, हमहूँ उएह देखै लए बैठल छी। कथी देखै लए बैठल हमहूँ आखिर छी? देखै मुँह लगबही, मुँह लगबही तो, मुँह लगबही तो हमरा से, मुँह लगबही तो हमरा से। मारू। मुँह लगबही तो मार हमरा दिअ से। ने, मार दिअ हमरा एना। मुँह कहीं का हर हमेशा पीछा करते कत्ता जाइ छी, की करै छी, पीछा कहाँ जाइ छी, नहि जाइ छी। पीछा आँय? नहि करियै, हिनकर हम नहि पूछिए, नहि मतिए, नहि किछु रो, कथी कहिए, नहि कहला? खाय लए कहिए, नहि पिए लए कहिए। कथी के हालत छै? एक रति हम माल जाल देखै लए जहाँ ने दलान पर जाइ छी आ कि एकरा सबके की बात छै रे? आँय? की बात रहतै जब एकरा हम मना कर दै छियै कि हमरा पीछे से नहि टोकल कर। हम कतौ जाइ छी, नहि जाइ छी, कहाँ जाइ छी, नहि जाइ छी, हमरा किया पूछे वाली किया? डायरेक्टे कहियौ ने आइ जे अरे। छोट मौगी सब भेटाइ लए जाइ छियै से। हमरा एकटा हाँ, हम जाइ छियै, छोरी मौगी रखने छियै आरो कुछो रखने छी? किया रखने रहबै अहाँ? रखबै छोरी छोरी मोरी? हँ। कोन कोन छोरी मौगी? कोनो रोज छोरी रोज मौगी? छोरी मौगी से जाइ छै मिले ला, जखनी टोक दै छै तऽ हमरा रोज रोज मारे छटी है छोरी के कन्या, मारे। कथी बजै छ तू? जे मन में अबै छै से बजने जाइ छ। हँ, हमरा जे मन में आबै छै से बजै छै। कहत पुछथिन ने तऽ बेटा से की बात बेटे छै रे? कहथिन पुछथिन। कोनो बात नहीं छै, सीधी सी बात है, ई हमरा नहीं पसंद छै। एकरा कहि दह नौकरानी बनि के रहै के तऽ रहतै, आ तऽ घर से चलि जेतै। अरे हमरा ई नहीं पसंद छै। अते धूमधाम से बियाह कऽ लेलही है, नहीं पसंद छलो तो ओही समय तू भागि जैता कतौ। कतऽ भागि जेती? आँय? आँय? फोटो देखला तब फिल्टर माने छलै, फोटो में गोर भुरा के लगै छलै, नाक सब पातर के छलै। जखन सिनूर देलो, जखन सिनूर देलो अरे, गेलो अरे। तखन रताउ नहि देले रताउ। अरे रे एकरा हम बढ़िया से सीधा कऽ देबो मारते मारते। ओ तऽ फिल्टर कयल छलै तऽ तू पसन्द कऽ लेलही हैं, आ एलाके बाद देखली कि ओ उतरि गेलै तऽ मुँह नहि रहलो। तब नहि देखै छ नाक केते फलकलै, जेना बुझा दूटा उंगली ढुकि जेतै। हैं, आ ओहि समय नाक सोटल रहै, एकदम पातर एना छुई रे नहि तऽ तऽ नाक फोटो में। से कोन लेना देना छै रे? मोन के भरम सीधी सी छौ। बात, ई कारी छै, नाक एकर फलकल छै, हमरा ई मौगी नहीं पसंद है, बुझ गेल ना? हम कुछ नहीं जानै छी। हमरा गोर लड़की पसंद है, हमरा पातर छितर गोर बढ़िया लड़की जैसे माठ होइ। हँ तऽ आब तऽ नहि हेतौ गोर, आब तऽ गोर नहि हेतौ। ठरकी कऽ के कही हमरा देखा दो ने, हमहूँ देखा दै छियै। नहि अगर हम भोगबै ने तऽ हम भोगऽ नहि देबै ककरो। तोरा हमरा जे कऽ के करबी देखा ने, तोरा दे। कहै से कुछो देखैत नहीं। रहो, हमरा हम जे करबै से किया रे नहि? बौआ। तू देखैत रहो। एहि सबसँ गाममे जे है से लोग तोरा नीक लोक नहि कहतो, हमरो नीक नहि कहतै तऽ कहत। हमरा खराबो लोक नहि कहतै। हम एकरा रे, नहि तऽ तू रखबै। हमरा ओहि तू समय- बियाह करल हँ ना, तू एकर देखभाल करा, तू एकरा अथी करा, हमरा ओकरा से कोनो मतलब नहीं। जा। बाप रे बाप, अब केना समझैयै, केना समझैयै कनिया हम? जेना समझाथिन, आइ नहि समझेथिन तऽ हम समझा दै छियै। अच्छा, तू चिंता नहि कर। हाँ, तू कते चिंता दिन चिंता नहि करिए बाबू, कते दिन नहि करिए। जाइ छियै हम अपना बाप के फोन कऽ के अरे कहै छियै, कथी ला बाप? तऽ केहन दिन दुनिया चलि एला हँ? केकरो बेटीके घरमे लऽ एला आ तऽ दुख दै है एखन। ई नीक काम थोड़े भेलै। मगर कतऽ कन्या बाजि बजै जाइ छै तऽ कहलियै कतऽ जेबै, एखन तऽ समय तऽ देखते छियै केहन चलै छै। हँ तऽ घर आङगनमे नहि निकल, हवा बसात सेहो नहि चलै छै। कहलियै जाइ छै कनि छाहरि आरमे देखै, हवा उवा चलत तऽ बैठबै। हमहूँ कहलियै जाइ छियै ओने घुमबै, ओने छाहरि बारमे बैठब, हवा पानि खायब। गाम घरमे सुनै छियै एकटा केना ने केना ओ छोड़ा नहि छै मंगला। हँ। से बौके पसन्द नहि करै छै, मारै छै, पीटै छै, गरियाबै छै मौगीके। तऽ एक दिनमे पसन्द छलै तऽ बियाह कऽ के घर धऽ लेलकै। आँय? हँ। घर कऽ लेलकै तऽ एते जे देलकै। हँ। तऽ घरमे तऽ ओहि लाबलकै। दिनमे नीक लागै छलै, एखन नहि पसन्द छै। हँ। ओ अपने छै बहुत छोरा, ओ अपने मुँह मारै छलै ने पहिले से, ताहि दुआरे हँ। हँ। भरि गाम पिहकारी आ सिट्टी आ लोकके देना फुरै छलै हँ। ताहि दुआरे कनिया पसन्द नहि आब पड़ै छै। लेकिन ओहि छोड़ा के बाप पुरखा एहन नहि रहै, ओ छोड़ा केना कऽ एहन भए गेलै? एगो ने एगो निकलिए जा है ना। हाँ, जड़ि में। कुल में एकटा खानदान में कोई ने कोई एकटा भए जाइ छै। तऽ ओकरा नहि पसन्द छलै तऽ वएह दिन में नहि करती के। एकटा एखन बात ओकर करबै। दुख दै है अनका। अनका ककरो एकटा अनका बेटीके मांग छुबि कऽ तू शादी कए कऽ घरमे लाबली, ओकरा मारै छी, पीटै छी, पसन्द नहि करै छी, तऽ ई नीक वला बात? ओकरो जीवन बर्बाद करै छी तू, करै छी ने? तऽ वएह ने कहै छै, एखन देखथिन सबके घरे घरे बेटा सब छै, बियाह शादी करतै, ओ कहतै हमरा नहि पसन्द, ओ कहतै हमरा नहि पसन्द है। केना के चलतै दिन दुनिया? केना चलतै? ई तऽ घर आ गाँव के केना बनबै लोग छै। बेटा बेटीके बियाह करतै? सौंसे एना जे गिना के करतै। छोड़ि देलकै। तऽ ई मामला छौड़ाके कोची लाज शरम छै? हैं, भेटतऽ तोरा तऽ कहिया हमहूँ कहबै, ककरो बेटीके लए आनली घरमे भेटतै कए तऽ कऽ किया नहि कहबै? हैं? कोइ आ मुँह जीवन बर्बाद करै छी, एक घर दुई घर नाश करै छी। ओहि लड़कीके आब के करतै? सब घर नाश भऽ गेलै कि घरे घरे ई कहानी भऽ जेतै? हैं? आ के ओकरा कतौ दुत्ती कनिया छै, ओकरा बियाह शादी भेल छै, के करतै बियाह? कतऽ घरवाला छै, बियाह भेल छै ओहि लड़कीके, तऽ ओ लड़की पैदार भेलै कि नहि भेलै? दुख भए पड़लै कि गेलै। नहि पड़लै? दुख नहि तऽ दै एहन छै। एहन गाम घरमे नहि होना चाही। ओकरा शासन कोइ देबे नहि करै छै। हँ, गौआँ लोग जे तड़केतै ने तब राखतै, जा कहतै ओ सएह हेतै। अनका बेटीके केना जो दुख देना जो छोड़ना जो। बहु छोरा हेतै तऽ की? हँ, ओनते गोरकी गोरकी खो जाइ छै आ ओ करिकिया छै, ओ कोनो खराब छै देखैमे? नहि, मौगी नीके छै देखैमे। कते सुन्दर छै, तब कहै छै कि करिकिया छै, हम नहि रखब, हमरा नहि पसन्द। लाल टरे चाही, लाल टरे तक केलही कथी लए? ओहि दिन कथी कारी छै, हम नहि करब, हम जाइ छियै ललका कनिया करब। जबरदस्ती गोरका कनिया। आ मे जबरदस्ती कऽ देतै बियाह शादी। तऽ? मरबो पर से तऽ बड़ घुमिए जाइ छै, तऽ तू मरे पर से घुमि जैती। नहि करती, हमरा नहि यऽ पसन्द, हम नहि करब। आइ ककरो कए कऽ तू दुख दै छी, ओ लड़की पैदार भेलै कि नहि भेलै? बुझी तऽ हमहूँ सुनलियै है कनि मनि ना, तऽ हमहूँ कहै छियै देख केना केना ओकरो करै छै। माय बापके टेंशन, एतहु घर टेंशन, ओहो घर टेंशन, एहिनामे लोग नाश होइ छै, बेनाश होइ छै ने। हाँ तऽ नीक हो जाए, ओ घंटी भेटतऽ तऽ तहूँ कहिया। घंटिए बुला कते हमहूँ रुसै छलै। कहबै। हाँ, ठीक हम तऽ छै। तेहन कऽ कहबै ने छौड़ाके, अपना गोर छै तऽ केना गोरकी बहु कए ले। लोक सब कहै छलै बियाह कऽ दहक, ऐ सुधरि जेतह। काका। कनिया। हाँ, कहले गोर लागै छियै। खूब खुश रह। कतऽ? कतऽ, कहले कने जाइ छियै ने घुमै फिरै लए। अच्छा अच्छा, ठीक छै, जा, हमहूँ कनि जाइ छी गाछी दिस। जा, गाछी दिसन कैला जाइ छथिन? अखन किया गाछी जाइ छथिन? है तऽ हे, गाछी जाके मतलब ई थोड़े छै जे मरि गेलहुँ हँ तैँ गाछी जाइ छी। हैं, अरे जाइ छी आम ताम कनि देखबै। ई बात किया कहलखिन मरि गेल? के मरि जेतै अखन? आँ, ई मरे वाला जकरा अथी अबै छै मौत, तऽ ओ कोनो रुकै छै थोड़े? ओ तऽ मरिए जाइ छै। आँ, केकरो पेटी बक्सामे थोड़े रखे कहै छै। की कहऽ की चाहै छ? कहै छै कि जे मंगला किया बदमाशी करै छै। बदमाशी करै छै? हाँ, हम सुनलियै ताहि दुआरे कहलियै कनि देखिए जाकऽ। बदमाशी की करतै कनिया? हँ, आब की कहियऽ, छौड़ा कहै छै कि हमरा ई कनिया नहि पसन्द अछि, बुझलहक ने? की करियऽ, हमेशा बियाह केलकै तकरा पराते भऽ कऽ जे छै ने, ओहि दिनसँ जे हइ से धीरे धीरे खटपट खटपट होइत होइत आब तऽ बेसी हुअ लगलैए। मारै छै, पीटै छै। बड़ समझबै छै छौड़ाके कि नहि पसन्द छलौ हँ तऽ तू बियाह किया केलए? नहि करिते रह बियाह। देखथिन काका, केकरो बेटीके आनि कऽ जे दुख देना, ई बढ़िआँ बात भेलै? ओएह दिनमे नहि करते रहे, मरबा पर से घुरि जेतै, कहते पप्पा हमरा नहि पसन्द यऽ कनिया। से कहलियै ओकरा कि आरो आइ जे तू मारै पीटै छी, किछु कहै छी, तोरा नहि पसन्द छलौ तऽ ओहि तऽ कहलकै हमरा गोर कनिया चाही। ओहि दिन पेंट तेंट कऽ कऽ लड़की देखा देलकै। हँ, तऽ बुझलियै गोर लड़की छै। आब एलैए तऽ बुझाइ छै ई कारी लड़की छै। हमरा एकटा कहऽ, गोर आ कारीमे की राखल छै? जे लोक गोर रहै छै ने, ओकर करनी छुछुनरे रहै छै। गोरकीके कन अथी करनी जे रहै छै से बुझलियै, आ कारीके करनी जे देखथिन ने तऽ लाखोमे एक रहै छै, आ गोर गोरबे आन्हर भऽ जाइ छै। कनिया एक नम्बर छै, बुझलहक? बड़ा संस्कारी बेचारी, बड़ इज्जत करैया। आ ओकरा के कहतै कारी? ओ कारी कनिया छै? आब किया छौड़ा एना करै छै, किया करै छै, हमरा किछु हम कहबनि तऽ मानथिन नहि बातके, मानथिन पा? कोन एहन बात छै? ओ पहिले से कुमारे से छलै, गोरकी छौरी के रखले। कुमारे सँ? कुमारे से, ताहि दुआरे ओकरा पर ध्यान छै, जे कनिया पर ध्यान नहि छै। हे, ई की बजै छै कनिया तू? देखथिन काका, हम झूठ नहि बोलै छियै। पूरा गाँवमे हल्ला छलै, लेकिन हिनका नहि कोइ कहै छलै। हमसब कहलियै सुधरि जेतै बियाह शादी भऽ जेतै तऽ आब कनिया हेलाके बाद लेकिन ओ नहि सुधरलै हे कनिया हँ ई जे कहै छहक से गामके लड़की छै कोनो काका बाहर परदेशमे जते दिन एते एते दिन रहै छै से किया रहै छै ओतहिके छै जतऽ रहै छै तहीँके लड़की छै एगो पातर छितर छै एते के नाक उज्जर धक धक तोँ केना बुझलहक तोँ हमरा सबके देखा देने रहै आयल रहै ने हाँ। तऽ वीडियो कॉलिंग हमरा अंगनामे बतियाल रहै तऽ फोटोओ रखने छलै हे भगवान हे भगवान आइ हे कनिया आइ तऽ हमरा एको बेर कहलह जे बेटा जे छै से कतहु बाहरमे पसन्द केने छनि काका एहि दुआरे कहलियै कि जे जब बुढ़बाके पते नहि छै जब शादी बियाह करतै ने तऽ ओ सुधरि जेतै ताहि दुआरे हम नहि किछु कहलियै बुझलक की आब की करियै कनिया आँय कहै छै हम ओकरा रखबे नहि करबै अगर मारि पीट कऽ निकालिए देतै तऽ गाममे कतहु इज्जत प्रतिष्ठा रहत नाक कान कटा गेल आँय? आब की करथिन ठीक छै हम कनि जाइ हे छी। तोरो भेटतह तऽ कनि एकरा ते समझैहक तऽ भेटतै तऽ कहबै नहि भेटतै तऽ की कहबै हँ ठीक छै कनि समझा देखी ने मारपीट करैत रहै छौ हमरा कहै छै कि जे तू हमरा पसन्द नहि छै बियाह बेरमे तोरा ने मेकअप सेकअप करि देने रहो बहुते तैँ उज्जर लागै छलही आखिर तू कारी खटखट लागै छी करिकी तहिने ई छी ओ छी नकफलकी छी तऽ ई छी बहुते रङ्गके हमरा आब जोड़ै छौ बड्ड कनिया? मारै छौ बे। ककरासँ फोन करै छ ठीक छै राख गाममे फोन करै छ मायसँ हँ काकी बैठू ने अच्छा बैठै छियै कोनो बात नहि छै कथी लए कन सुख होइ छ कथी लए कानै छ कथी लए फोन हरदम कहै छ टेंशन मे रहै छ आँय? की भेल कहथिन काकी टेंशनमे नहि रहियै आँय आ एगो बेटीके माय बाप कते अथी सब पोसै छै से तऽ हँ जानिते हँ हँ छी सही गप आ कते शौक सेहनता से बियाह करै छै शादी करै छै जीवन भरि के कमायल अपना बेटी के पीछे लोक लुटा दै छै लुटा दै छै हँ अगर ओकरा बेटी के सुख नहि मिलतै तऽ माय बाप पर की बीततै बेटी पर की बीततै आँय हँ एते बेच बिकनि कऽ बेटीके पढ़ेलहुँ लिखेलहुँ पोसि पालि बियाह शादी के रहते हम केलहुँ हमर बेटीके दुःख पड़ि गेल घरमे जखनी लड़का के अगर लड़की नहीं पसंद रहे तऽ तखनी छोड़ि देबाके चाही हँ मांग में सिनूर हँ। नहीं दै के चाही ककरो आइ देखियौ हमरा बियाह करि कऽ आ तब आइ हमर जिंदगी तबाह करै छै कहै छै हमरा तू पसन्द नहि छै कारी छै झोरी छै एहन छै ओहन छै ए छौड़ा आ के? दोसरा छौरी सब फसल छै हँ हँ ए? तब तोरा ने एहन सुन्दर एहन बढ़िआँ पसन्द नहि पड़ै छै ओ तऽ दोसरमे छै ओ ने तऽ ध्यान तऽ छै ओहिपर आ ककरो बेटीके कए ले आब कहै छी कारी छै हे ई छै हे बू छै नहि राखबै ओ जा कहतै सएह हेतै छोड़ैके काम नहि छै ई देखथिन जायके काम नहि छै तोरा एहि हम घर तऽ देखै छियै देखै छियै कोनो पहिले जमाना वाला आब समय नहि रहि गेलै जे जे मोन हेतै ने से लड़का करतै आब तऽ देखै छियै सरकार एक से एक ऑफर निकालने छै लड़की के लेल तऽ हम कानून तक पहुँच जेबै हम कहलियै ने अपना माय नहि राखतै चलि ले जब तोरा जे 10 टा साँये करबै लोग नीक कहता हमरा एहि घर में खुट्टा गाड़ि कर रही हमरा कुल गौआ कुटुम्ब छै मे ने काकी समाज कोइ छै नहि ने ओहन कोइ नहि यऽ हँ बुझलियै तब केहन केहन घरके बेटीके केहन दशा केने छै आँय? हम कहै छी काकी ठीक छै तोरा हम नहि छियौ पसन्द तू जते खुशी तोरा बनै छौ ओतै तू रह कम से कम 4 घड़ी में एको घड़ी तऽ तू हमरा देखबी कि नहि देखबी आँय हम हँ। केना जीबै एहि घरमे से कहू ने एगो साउस छै एगो ससुर छै बूढ़ सूढ़ कनहु रहै छै आँय ससुर मरिए गेल इएह ने कहै छियै एगो बालो बच्चा कहुना कऽ भऽ जेतै रहए तऽ ओकरो धऽ कऽ जिंदगी काटि जे कहतै ओ छोड़ा मंगला सएह हेतै ओकरा तऽ लोग थूरी थूरी कए देतै तू लेकिन टसकी हन एहि घरसँ नहि काकी मरि जेबै घर मरि हर दिअ एही घर। नहि जेबै हम हँ नहि कतऽ जे जायब? वएह एलियै हम कहै लए समझाबै लए एको चीज सोचैके काम नहि छै कर धर खा पिय लड़ जेबै कतऽ नहि ओकरा जेबै। खुशी के खातिर काकी की कहियन हिनकर हरदम हम तनात रहै छियै ताकि जे हर तरह से केना ई खुश रहतै केना खुश रहतै कहुना एकरा दिल में जगह आवारा हेतै तऽ ई हमरा अपने लेल। छै आवारा आँय? बुझल ने ओना दोसर छौड़ी मौगीमे छै फसल कनिया जाइ छियै हम कनि बकरी धए देलियै खेतमे आ तोरे खातिर एलियै कहै छै मौगी कानैत रहै छै मुल्कस चिन्तामे रहै छै मौगी सोचमे रहै छै अरे ककरो एकटा बेटीके बियाह कऽ लए आनली आ छोड़ि देबही छोड़ि देतै गौआँ हमरा हमरो बेटी छै ने ओकरो बेटी छै ने ई बैठेबै काकी पंचायती देखथिन हाँ। छोड़बै नहि जा एकरा बुझि पड़ छै बुझलऽ काकी ने? केकरो बेटी खेलौना छियै हाँ। आँय? जे बियाह कऽ कऽ लऽ एलियै खेल लेलियै कहीं मांगनी आयल छौ तोरा घरमे केली तऽ ओहि दिनमे तू नहि करितह नहि करिते रहे हमरा के जीवन बर्बाद बापो करै के नहि वैल्यू दै छै आ हमरा तऽ एक खाली टोकि दै छै कि तखनी लठिया दै छै जे लठिया दै छी। छौड़ा हाँ, देखै छी। घमंड। अपना बाप के बोला के तब पंचायती बैठेबै। ले, हम जाइ छियै कनिया। कनि बैठथिन, चाय तक। नहि कनिया, अखनी गर्मी छै ने, बूढ़ आदमी नहि पियै छी, नहि पचैया, गैस बनि जाइए। ठीक। जा। भुला न सकोगे मुझे भूल कर तुम। जा। के भुटिया भौजी? हाँ, की बात? की हाल समाचार है ये? ठीके छियै, अपन? गोर लगै छी। हाँ, खुशी रहू। बढ़िया छी? हाँ, बढ़िया छियै, अपन बताउ ने। अपनो ठीके छै, अपन खराब थोड़ी रहतै। यौ, खराब किया नहि रहत? हम तऽ सुनै छी खराब, अहाँ कहै छी खराब थोड़े रहतै। खराब सुनै छी? तऽ की सुनै खराब सुनै छी? सुनै छियै अहाँ कनिया पसन्दे नहि करै छियै। सही बात कहै छी। से किया? हमरा कनिया नहि पसंद है, हमरा करकिया नक भेमी नक फलकी नहि पसंद है। हमरा गोर भूरा पातर छीतर एकदम एकदम छुरी सन के नाक तेहन हमरा लड़की चाही। देखियौ, एगो बात कहू? हाँ। जाहि दिन जे अहाँ बियाह करे गेलै, ओहि दिन नहि देखलियै? अरे, ओहि दिन हम देखलियै, लेकिन मेकअप केने रहै, पता नहि छलै ओते। आ जब बियाह कऽ के घरमे एलै, तब मेकअप जे उतारलकै, तब ओकर मुँह कान देखलियै तऽ कहलियै, अरे बा, एकदम कारी खुरखुर नक फलकी नक भेमी। तखने से बुझियौ हमरा तरवा लहर मजक पर चढ़ि गेल। देखियौ। तहिए से हम बुझियौ ओकरा हम देखे नहि चाहै आब छी। केहनो भेल तऽ आब तऽ कनिये भेल, आब तऽ ओकरा हट। रखैके पड़त। कनिया भेलै कनि कहै ने, केहनो कहाँके हम कनिया बना लू। हमर पर्सनैलिटी देखियौ तऽ, हमर रंग रूप देखियौ तऽ, आ ओकर देखियौ तऽ कनियो मैच खाए, जेना बुझाइ छै कि गेहूँमे मरुआ फेटा गेलै। देखियौ, जेकरा नसीबमे जेहे रहै छै सएह होइ छै। आब जे अहाँ सोचबै पहिले वाला जमाना, तऽ पहिले वाला रह हो थोड़े। देखियौ, टाइम पास तऽ कतेक सबके सब कऽ लै छै, लेकिन कनिया बनिके कोइ नहि, जेकरे से शादी बियाह छै उएह कनिया बनिके रहै छै। बुझलियै? तऽ अहाँ कथी चाहै छियै, जे हम ओकरा करिया नक फलकी के अपना लिए रखि लियै? देखियौ, आब नहि रखबै। अहाँ अपन वाला बाबत बुझै छियै, जे अहाँके हाइट एतने टा भुटिया छियै, आब घर वाला कहै छै से बुझै छियै? आँय? आब ई कोनो बात भेलै? तऽ देखियौ, पसन्द से भेल। पसन्द से भेलै। भुटिया छै तऽ की मतलब हम ओकर हमरा नहि स्याह रही तऽ अहाँके रखबो नहि करैत, लेकिन पता नहि केहन स्याह छल जे रखि तऽ ओ लेलक। मुँह मारा से आँय? होइ छै तऽ नहि राखि पाबै छै, जे मुँह मार छै 10 ओ बुझाय ओहन है तऽ ओतऽ ठेल पकठेल, ताहि दुआरे अहाँके रखि लेलक, नहि तऽ अहाँके रखी। 10 गो मौगी लगन जे जाइ छै ने छौरी लगन, तऽ ओ नहि मुँह मार अथी होइ छै जे अपन बात बौराइ करै। लगै छै, आ जे जे नहि मारै छै मुँह ने, तऽ ओकरा लिए भुटिया रहै चाहे नकली हँ रहै, ये चाहे यहाँ तऽ पन्नी बड़ रहै, सती की रहै। सवित्री छियै। तऽ ओ नीके धोल धाल रहै। मसुरी के दालि छी अहाँ, तऽ आ हमसब की? बड़ खराब छियै। खराब नहि छै तऽ नहि देखै पसंद तऽ होतै लोकके तऽ जबरदस्ती गर्दनमे ढोल बान्हि देतै तऽ की उएह ककरो दिनमे साथे। नहि अहाँ करतियै, केकरो बेटीके दुःख नहि दैतियै। उहे दिनमे नहि करतियै। ओ तऽ दुःखे नहि दै छियै। दुखे नहि दैतियै। पहिले हमरा असली रूप देखा दैत, असली रंग देखा दैत। आँय, फोटो देखेलक हमरा तऽ एकदम देखियौ। फिल्टर मारि के फोटो देखेलक। फोटो देखेलक अहाँके, लेकिन बाप तऽ देखे ला गेल रहै। बाप के तऽ रतौनी धेन छलै, मतिया बिन बुढ़वा के धेन छलै, अनहजाली पकड़ने छलै। बाप रे बाप, ई बात छलै तऽ पहिने ने कहत रह हमरा। ए मंगला छड़े, मंगला। की कहै छथिन? नहि छै। कतऽ गेल हँ? हमरा की पता कतऽ गेलै नहि गेलै। अगर हमरा कहि कऽ जैथिन रहए आ ओते भाव प्रेम दुनू से बहुमे रहितै, तऽ हमर जिंदगी एहने रहिते रहए। कनिया, तऽ एहिमे हमर कोन गलती अछि, कह? हमरो कोनो बात देख, बाल बच्चा की करै छै से हर चीज तऽ जे हइ से छौड़ाके नहि बुझल, बापके नहि बुझल रहै छै बाप लेकिन मायके। बाबूजी, हिनकर केना नहि गलती छै? कमसँ कम एक बेर बेटाके पसन्द नापसन्द तऽ पूछि लेथिन रहए ने। आँय, आइ जिंदगी हमर खराब भऽ रहल छै, हमर बर्बाद भऽ रहल छै। हिनका सबके की लागै छै? इहो भरि मन दहेज लेलखिन, सब चीज लेलखिन, घर भरि लेलखिन। आँय, बेटोके जहाँ मन भरै छनि तहाँ यहाँ ऐश करि रहल छनि। एगो जिंदगी हमर खराब भऽ रहल छै, जे घरमे दिन राति दिन राति बनके करी नहि तऽ हम कुहकैत रहै छियै। कनिया, लेन देन के नहि करै छै? आँय, आ हम कहै छी ओकरा मोनमे जे मैनिया घुसल छै कि नाक फलकल छै, गोर नहि छै, कारी नहि छै, तऽ गोर कारी तऽ भगवानो छलखिन हँ। आँय, तऽ भगवानके की बियाह नहि भेलै? भगवान ओ तऽ भगवान छलखिन हँ, ओ तऽ चाहथिन तऽ गोरसँ कारी भऽ जेथिन आ कारीसँ गोर भऽ जेथिन रहए। आँय, हमे ओ बात नहि बुझै छियै बाबूजी। हिनकारा बेटाके दोसरा छौड़ीसँ चक्कर चलै छै। जतऽ भी काम करै छनि, काज करै छनि, ओहिठिना कोनो छौड़ी मौगीसँ चक्कर चलै छनि। ई बेटा साहब पूछि लेथिन जे की करतै, नहि तऽ आब एहि समाजमे हम पर पंचायती सब बैठेबनि, हम थाना फौजदारी सब सहित उतारि देबै। अब थाना रे रे मंगला। हँ। एम्हर एम्हर। कते दिन हम बर्दाश्त करबै? हमहूँ केकरो बहु बेटी अथी बेटी छियै ने, बहिन छियै ने। किया बौआ तू एना हमरो करै जिंदगी छै? छै ने। अब गाममे जे छै से हमरा लोक चलऽ नहि दैया, काने कान काने कान सबके खबर भऽ गेलैया। की? की की तू एकरा संगे मारे पीटे छी, तोरा पसन्द नहि छौ? हम एक बेर कहि देले नहीं हमरा नहीं पसंद छै, तऽ एकेटा बात के तू बार बार किया घोसै छ? आँय? हमरा एकटा चीज बता बौआ, आब जे विधिके लिखल छलैया, आँय, की करबही? एकरा छोड़ि देबही? हाँ, हम एकरा नहीं रखबै, हम दोसर बियाह करब बस। तऽ नहि तो दोसर बियाह करबिही तऽ ओकर अंजाम की हेतौ से बुझै कथी छी होतै केस करतै ने जेल जेबै ने हम जेल चलि जेबै बेल भऽ जेतै आ फेर हम दोसर बियाह करबै जिंदगी में हम बेल तो हुए नहीं देबै जेल जेते बेल हेतै फेर तू हमरा हे देखी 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 रे रे तोरा हमरे शपथ रे बाप अरे रे बौआ रे सुन बेल नहि होइत बाप रे बाप हाँ, बेल नहि भूल होइत जेबो जे तू तू हमर आँय? से छी है ना हम बेल। भूल जेबो जे तू हमर से छी बौआ। तोरा हम भूलि गेल छौ तू हमर बहू छै हाँ, तऽ हमहूँ हमरा भूलि घर से जेबो। निकाल हमहूँ घर से निकाल कर क्या कर उठिए ना रे सुन ना घर से निकाल बाप रे घर से निकाल। अरे सुन घर से रे निकाल। देखी देख देखी रे रे बौआ घर से निकाल घर से बाप निकाल रे बाप घर से निकाल तू हमरा तोरा देखे नहि चाहै छौ घर से तू हमरा नजर के सामने आबै छै घर तोरा से देह में आगि ना लागि निकल जेतौ। जेबो घर से निकल तू हमरा घर से बाप रे घर से कतऽ जेबो हरा सौंख तोरा कहीं भाई तोरा बना के कारी नहीं से आयल नहीं छी। किछु लेना कर क्या देना। कर लुटबी न फलकी बौआ, कहीं कगे हाँ। हमर आँय? बात सुन ने बाबू गोर कारी से किछु नहीं हाँ हाँ चुप चुप कर नहीं बाजब तू हमरा सामने में दिमाग नहीं खराब कर ठीके छै तोरा रखे का तू रख लेकिन हम एकरा नहीं रखबे नहीं नहीं तो हम एतऽ घर नहीं द्वार छोड़ के हम चलि जाइ छियै रह तू दुनू हाँ, जो जाइ छियौ हम। जो ने तू जब भूल गेली जे तोहर हम बहू छी तऽ आब हमहूँ भूल जेबो जे तू हमर से छी देखै देखा दै छी जाइ छै परदेश जतऽ काज कर छै ने तते ओते पर बियाह कऽ लेबै ओहिये रहबै रहिहे तू करिया के लऽ कऽ धो धो के रे, सुन, रे। छोरी मोके जो ने तू जो खाइ ले तू आबै छियो पाछू पाछू कनिया एते औगता नहीं बाबूजी जब ना जब तक आदमी नदी ना बांध के अंदर रहै छै ने तभिए तक शोभा दै छै आ जब ओ बांध तोड़ि कऽ जब रेत निकलि जाइ छै ने तब केतना के ओ भसा कऽ लऽ जाइ छै तकर जवाब नहि छै ओ हमरा पैज लेलकनि हन हिनकर बेटा जे एहन छै हम एकरा पर अत्याचार करबै तऽ ओ सहन करतै आ पहिलुका जमानामे छै हमहूँ बहु बेटी नहि छी एकरा जहाँ नौकरी करै छै ने तहाँ तक पहुँच कऽ ओकरा हम एक औरतके शक्ति की होइ छै से ओकरा हम पता चला दै छी।